जय जानकी। आब कखनो कखनो मोन बेचैन भऽ जाइए और होइए ई न्यूज त्यूज बनेनाइ छोड़ि दिए, कियाकि देख रहल छियै जकरा हमरासँ जरूरत पड़त ओ बाबू नूनू सुगा भैया कहऽ लागत और बजा कऽ हमरासँ काजो करबा लेत, न्यूजो बनबा लेत। लेकिन मिथिलावासी अहाँ सबके आशीर्वाद ओहि न्यूज पर पड़ै छै और ओ न्यूज वायरलो भऽ जाइ छै। वायरल भेला के बाद देखबै जे आदमी के न्यूज बनबै लए जाइ छियै ओकर तऽ समस्या के समाधान भए जाइ छै, ओकरा न्याय मिले जाइ छै। लेकिन ओकरा न्याय दियाबै में कतौ ने कतौ हम अपने ओहिमे इन्वॉल्व भऽ जाइ छियै, फँसि जाइ छियै, ओकर दुश्मनी हमरा ऊपर चलि आबै छै। लेकिन ताहिके बाद यदि ओहि आदमीके हम कहै छियै या फोन केलहुँ जे भैया अहाँके दुश्मन आब हमरा परेशान करऽ लागल, तऽ ओ आदमी हाथ ठाढ़ कऽ देत आ कहत हम अहाँके कोनो मदद नहि कऽ सकै छी, हमर नाम नहि कहि देबै जे सिखबैया, ई करैया, ओ करैया। और हुनकर जाबे तक काज रहत ताबे तक लगातार हमरासँ जतेक फायदा हुनका लैके रहै छै ओ लऽ लै छथिन। लेकिन जखन हमरा हुनकर सपोर्टके आवश्यकता रहै छै तऽ ओ व्यक्ति पीछा हटि जाइ छथिन। आब अहाँ मिथिलाञ्चलवासी कहू, एहन एहन परिस्थितिमे की कयल जाय? एहने एहने परिस्थितिमे आदमीके देखबै मरैत छोड़ि दै छै, केओ मदद नहि करै छै। लेकिन हमरा सनक व्यक्ति जखन मदद कऽ दै छियै तऽ ओ आदमी अपने हमरासँ पाछू हटि जाइ छै। आ ओतबी नहि, कतेक तऽ एहनो देखबै जे काज निकलि गेलाके बाद ओ हमरासँ ज्यादा इज्जत जे हमर दुश्मन रहत तकरा देबऽ लागत आ हमरे खिलाफ करऽ लागत। तऽ एहन एहन व्यक्ति के की कयल जाय से अपने सब कमेंट कऽ कऽ बताबू, कियाकि हम निरंतर मिथिला में काज करै छी, मिथिला के सेवा करै छी, और हमही यदि समस्या में फंसि जाय तऽ हमरा के बचेते से अपने सब कमेंट कऽ कऽ जरूर बताबी।